एकाग्र होना चाही। कहै छथिन ओ एकाग्र मन करी और ओ जे ब्रह्म व्यापक स्वरूप छथि, स्थूल रूप में परमात्मा जे प्रकट छथि, हुनका ध्यान करू। एकटा स्थूल ध्यान और एकटा सूक्ष्म ध्यान के भागवत में चर्चा एलै है। ई विश्व में जतऽ तक अहाँके दृष्टि, जतऽ तक नजर जाइए, देखा रहल यऽ, ई संसार में जे चीज देखै छियै ई सब में भगवान छथिन। हरि व्यापक सर्वत्र समाना, प्रेम ते प्रगटे भगवाना। संसार में कन कन में भगवान छथि, कन कन में ईश्वर छथि। 14 भुवनात्मक तक ब्रह्मांड में मृत लोक भगवान के कमर यऽ। मृत लोक जे छै से भगवान के कमर छनि परमात्मा के। और एहि मृत लोक के नीचो 7टा लोक यऽ और 7टा लोक ऊपर, अतल बितल सुतल तलातल रसातल महातल पताल, ई भगवान के चरण के तलवा छै। पताल लोक के ऊपर भी 7टा लोक, भू भुवः स्वः मह जन तप सत, ई सब भगवान के लोक छियनि। एक बाद में जतेक देखै छी रंग बिरंग के पक्षी जे प्राणी, ई सब भगवान के छियनि। भगवान संसार के बनेलखिन। चित्रकारी में भगवान निपुण छथि, कारीगरी में भगवान बढ़िया छथि। जतेक बढ़िया बढ़िया चित्र देखियो भगवान के कला छियनि। दुनिया के सब चित्र बनेबै ओ 10-20 साल में फीका पड़ जाइ छै, लेकिन भगवान जे चित्र के बनेबै छथि ओ संसार में कहियो फीका नहीं भऽ सकै छै। उदाहरण में लऽ लिअ मोर पंख, मोर पंख के कहियो फीका होइत नहीं देखने हेबै। एहिके बाद कहै छथिन सुखदेव जी महाराज, 4टा वर्ण यऽ, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य और शूद्र, ई 4टा वर्ण भगवान के अंग छियै, भगवान के अंग छियै। ओहि परमात्मा के अंग से ई चारो वर्ण के प्रकट भेलनि हँ। जीव के जन्म देलखिन, भोजन के प्रारब्ध केलखिन। आब ई अंग में कोन अंग के अहाँ अपवित्र समझै छियै? यदि ई शरीर पूरा अहाँके छी तऽ अंग के अपवित्र समझै छियै तऽ ओकरा काटि कऽ हटा दियौ। भगवान कहै छथिन ई पूरा अंग से प्रकट भेल यऽ ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र, कोनो अंग अपवित्र नहि छी। चारू वर्ण में जे शूद्र यऽ सबसँ मेन तऽ ओ छथि जे चरण के अधिकार प्राप्त केने छथि, किएक तऽ सब किछु एहि संसार में चरण में ही राखल छै। बोले भक्त वत्सल भगवान की जय। तै हेतु आए एकटा दासी के पुत्र आए विदुर जी के यहाँ भगवान केला के छिलका पिलाह और भक्त विदुर के मान के बदलखिन। बोलिए भक्त वत्सल भगवान की जय। आगा भगवान बतलखिन हँ सुखदेव जी महाराज जे जे वस्तु के इच्छा हुआ ओ देवता के उपासना करू। ब्रह्म सुख के भोग कर चाहे छी तो सूक्ष्म शरीर से ल क ऊर्ध्व गति उद्लोक के गमन कर चाही तो परमात्मा के ध्यान करी। यदि अपने अन्न के कामना चाहे छी, अपने अन्न के कामना चाहे छियै तो माता अदिति के उपासना करू। यदि सुंदर रूप चाहे छी तो गंधर्व देवता के पूजा करू। अब विद्या चाहे छियै तो लोग कहै छथि सरस्वती के नहीं, विद्या चाहे छियै तो भोलानाथ के शरण में जाओ, भोला बाबा के शरण में जाओ। दाम्पत्य पति पत्नी के जीवन में यदि सुख के आराधना करू, जिससे दाम्पत्य जीवन में खुशहाली आबै छै, अखंड सुहाग के रक्षा चाही छै, भगवती जगदम्बा के उपासना एकर विपरीत किछु नहि चाहै छियै, संसार से किछु नहि चाहै छियै, भगवान नारायण के आकामः सर्वकामो वामो निष्काम भाव से परमात्मा के उपासना करू, जे उपासना से मोक्ष प्राप्त। बोले भगवत्सल भगवान की। और हृदय में भगवान के वासना छी। राम नाम नहीं हृदय धरा, जैसा पशुआ वैसा नर। पशुआ आवे पशुआ जावे, पशुआ रहे पशुआ खाए। नर पशुआ उद्यम कर खाए, पशुआ तो जंगल चरियाए। एकटा ओहो नर पशु या जे दोसर पशु के मार के खाइया। ऐ नर से अच्छा ओ पशु अच्छा या जे जंगल में चर के खा के अबैया। आगा सृष्टि के ब्रह्मा जी विस्तार कर रहल छथि, जे सृष्टि के विस्तार करैत ब्रह्मा जी कहै छथिन एहि संसार में जे देखै छी से निर्माण हम ही केलहुँ हँ। ऋते अर्थम यत प्रतीयेत नो प्रतीयेत चात्मनि तद्यात्मना मायम यथा आभासो यथा तमः। जे नहीं य जे चीज नहीं देखै छियै ओ माया छे, माया के काम छियै। आ जे देख रहल छियै और लुप्त भ जाइए ओहो माया छियै। एक सत्य वह छियै जे परमात्मा छै। परमात्मा शाश्वत सत्य नित्य छथि, अविनाशी छथि, हुनकर कहियो विनाश नहीं होइ छै। लेकिन ओ अविनाशी ब्रह्म हमरा दिखाई नहीं दैया, हुनकर पता ठिकाना नजर नहीं अबैया। एहि लेल शास्त्र में लिखल छै ईशवास्यमिदं सर्वं सर्वं विष्णुमयं जगत। इस संसार में जगत में जत देखै छी ओ ब्रह्म ही छै, हरि व्यापक सर्वत्र समान। प्रेम ते प्रगटे भगवान। अलक्ष्यम सर्वभूतानां अंतर्बहिर अवस्थितां। परमात्मा सब जगह छै। कश्यप ऋषि के 13 टा पत्नी के चर्चा केलखिन हँ सुखदेव जी महाराज राजा परीक्षित के सामने, जेमे 2टा पत्नी के सब जनै छै, एकटा दीति आ दोसर अदिति। दीति मतलब दैत्य बुद्धि, असुर बुद्धि। अदिति मतलब दैव बुद्धि। दीति से दैत्य के प्रकट भेलनि हँ और अदिति से देवता के। दोनों दीति अदिति कश्यप के पत्नी छथिन, तब फिर एकटा पत्नी के गर्भ से देवता और एकटा पत्नी के गर्भ से राक्षस किया प्रकट भेलखिन। राजा परीक्षित पूछे छथिन सुखदेव जी से। सुखदेव जी कहै छथिन हे परीक्षित, शाम काल के समय जे होइया गोधूली बेला, ओ देव आराधना के देव पूजन के समय होइ छै। संध्या पूजन, धूप दीप आरती, ज्योति जलाओ, दीप जलाओ। शाम के समय में देवता के आवागमन के समय छे। शाम के समय में घर में जूठा नहीं रहना चाहिए, शाम के समय में अंधेरा नहीं रहना चाहिए, शाम के समय में पति पत्नी के मिलन नहीं होना चाहिए। कश्यप के पत्नी दीति करू श्राप तो लागल, राक्षस तो जन्म है, लेकिन अही राक्षसी वंश में एकटा एहन बच्चा जन्म लेत जे बच्चा के जन्म से 21 पीढ़ी राक्षस के वंश के उद्धार भ जायत। ओ बच्चा के नाम पड़ते प्रहलाद। दीति के गर्भ से जे दूटा राक्षस बनि के आबि रहल छथि, ओ कोनो साधारण मानव नहि छथिन। देवता के पार्षद जय और विजय छथि। ए तो पार्षदो मह्यम जय विजय च कदर थी। छथि हुनका भगवान जरूर दंड दै छथिन। भगवान कहै छथिन यदि हमर हाथो हमर भुजा यदि ब्राह्मण और संत के अपमान कऽ देत तो हम अपन भुजा के कट के हटा देब। जतेक नहि होइ छी जतेक हम वेद मुख से प्रसन्न होइ छी, जतेक नहि होइ छी जतेक हम वेद मुख से प्रसन्न होइ छी। ऐ ऐ अनादर करे के कारण दीति के गर्भ से वह जय विजय राक्षस बन के एला, जे में एकटा के नाम, जे में एकटा के नाम हिरण्याक्ष आ दोसर के नाम हिरण्याक्ष आ दोसर के नाम हिरण्यकश्यपु। जे भगवान बाराह नेपाल में छथि, बड़ा क्षेत्र में भगवान बाराह हिरण्याक्ष के सिर काटि के अलग केलखिन और पृथ्वी के स्थापना केलखिन। पृथ्वी के मन में अभिमान भ गेलनि जे हमरा बिना भगवानों के काज नहीं चलै छनि, हमरा सातल में की चलि गेलहुँ, हमरा अनेक के लेल भगवान बाराह के रूप सुअर के रूप धारण कऽ लेला। पृथ्वी के अभिमान तोड़े के लेल भगवान दोसर सृष्टि ना केलखिन जे पावन वृंदावन धाम छी।